राख दे चम्मच भी पहलवान बने लागै मर्दावा छियै। रख लेली तऽ सब हेपबे करबै हेबे यै। करतै तऽ अहाँ मारि दै लए नहि हिया। हम किया मारि हमे देबै ने, हम की करबै? सुखल दऽ कऽ चलू, अहाँ पानि दऽ कऽ चलू। पानि दऽ कऽ हाँ। सुखल दऽ कऽ अहिना हम गोति कऽ मारि देब। देखै छियै, एकटा कोदारिमे राखि देब। ये नहि चिन्है सुनै छियै? छियै? हमरा कनिया के मारी देखबे तोरा बाप से भेंट नहीं करा दिए। माटि नहि भरल भेलौ, हम अपन ये। जमाना कुछो करबै। हाँ। यै, देखियौ तऽ अपन दुआरि छी कि पोखरि। चारि गो पाँच बैठाबू तऽ ई अपना दुआरि लग केहन तऽ घेर कऽ माटि गिरेलकै। हाँ, अपन दुआरिमे राखने छियै, कोनो ककरो दुआरि पर राखने छियै। किया राखबै यै? किया नहि राखबै? अहूँके पावर यऽ तऽ अहूँके पावर यऽ तऽ लिअ। हाँ, अहूँके पावर यऽ, माटि भरा लिअ, हम राखबो छोड़ि हमरा दिअ। नहि यऽ, अहीं भरा हाँ। दिअ तऽ, भरा देखै दिअ। छियै, देख देख लियौ। फेर हमरा कनिया देख के लियौ, कोदारि मर्दावा पछा भए के ए। मौसी का गाड़ी करै छियै। लगा लगा ले, लगा ले। लग हाँ, जेबै। देखियौ, ओकरा पहलवान हम यऽ। आइ देखबै छी बदर खसौना के पहलवान। पढ़ी राखब। अरे, ई बुझने है यै? ये तऽ काटै लए कोदारि लऽ कऽ काटि देलियै अखन यहाँ। यै, पता है ना अहाँ किया नहि लेलियै? कोदारि लऽ कऽ लऽ आउ ने अखन हम तोरा सोच से से मांगि लितियै। अबे हम मांगना बजू करबे झगड़ा करती। ओकरा टुनकी नहि कथी दैया। टुनकी, कथी के टुनकी? बदर खसुआ भी तऽ हम देबो हूँ राति कऽ। माटि अपने भरा लिअ, चारि ट्रैक्टर माटि धए हम दियौ। नहि भरेबै। हाँ। हमर घर वाला नहि कमाइया, हम नहि भरेबै। कथी? अहाँके कथी चाही? पानि में न तोइनी नहीं हो काल की ना वार्ड अध्यक्ष कान में बुलिए परिषद वाला कान में। वार्ड अध्यक्ष तऽ घुसखोर अइ, अही बदर खसुआ के पाछ लेतै। ई बजर ए ए ए ए हमरा नाम छोड़ दे। ए, ना फेंक दे, ना फोड़ दे। अगाड़ी में मौगी का कर दे जा। यै, माय कोना गेलै यै? मैं गई ये वो तो हुक्का पिए लो। अहाँके माय के तऽ हुक्के बीड़ी में जिंदगी बीत गेल। ई बदर खसुआ सबके तऽ आरो ने डर भर लगै। अरे तो सिगरेट पी ले ना। कैंसर भऽ जेतै तऽ अहीं इलाज करेबै। तो ले ली छोड़ ओकरा सकबी छोड़ा मजबूत छै चल छोड़ दी। ये माय के हल्ला करू ना। अरे मैं गे माय सैक जेतै एकरा सन सन 22 टा के देखतै। आ तू नहीं सकै छी? हमर देह कनी कमजोर भऽ गेल छै। तो कमजोर भऽ गेल छै तऽ तू एक कप सिरप पी ले ना। कहलियै अहाँके भैंस के दूध कीन दिया, हॉर्लिक्स मिला कऽ पीबै। माय यै, कोने गेलियै यै? माय, माय छियै? ई बुढ़िया कोने भागि गेलियै? ए, छोड़ दे, नहीं सकबी छोड़ा। नहि, हम जा, हम माय से फैसला ये तू करबै। 2 किलो के मांस खाइ छै ओ छोड़ा सकबे हमरा देह पर धर फड़े खते दे। तऽ हम वैष्णव छी तऽ नहि सकबै? कथी छै ऐसा दुआर पर पान दी देलकै, कोदार ले काट पानि। माय यै। काट पानि डीग देलकै दुआर पर हमरा पानि। देख तऽ, ओ माटी गिरेलकै आ केहन करि देलकै। हे, वैसे का काट ना बहि जेतै। लाबू अहाँ, ई नहि कटतै। ला दे दे के कोदार के। हाँ, ला जे काटे शिव से। जो घरे जो। काटबोगे हमरा डर होइ छै छोड़ा के। लाबू, अहाँके डर होइया तऽ। कथी कथी छियै? कथी छियै? ओने जाओ, ओने जाओ। की छियै एहिमे? हम भीड़ अभी नहि से सकै छियै। काटि देब से कहि हमर दै छी। हमर अपन जमीन में छै, अहाँके अहाँके जमीन जमीन में तऽ छी। हम कथी अपन जमीन में जाउ ने पोखरि माछ पर। अरे ए ए देखै छी? अरे छोड़ा रे। ए, तू रोका वाला की? हम तू दुआर पर मारि ढा देली, हमरा दुआर पर अहाँ पानि की गिर में देलकै। जमीन के कुछो करबै तोहर। कुछो करबै। अभी ते सीडीओ कार्यालय में जाके एगो मुद्दा हल हमर जमीन में नहीं आउ भिड़ै ले हमर जमीन में। भिड़बै की करबै? कथी ले भिड़बै हमर जमीन में? अरे मारही ने दे बला। दरोगा कान में देखबी तू। दरोगा के पहलवान बना दे के मर्दावा के अथी करै छी, हीरो बनै छी। हेर हे बाजल यै, खसुआ यै, हमरा यै। लोग हाथ ले छै। ये नहीं आबू ना। बोल। हमर जमीन में कोना के भिड़ू? तू घूर घूर के लिहाजा रखै छी, दोसर देखे देख पहलवान अपन जमीन ए, में। अपना जमीन में माटि आनि कऽ ढा देली। अनकर अनकर जमीन में भिड़े लागै छी। कहलियै मर्दावा कोने यै। ओहेबै पानि। माँ, छोड़ दियौ माँ। हमर दुआर पखड़। मत भरा, मत माँ भरा। यै। हमर दुआर पखड़। अपन जमीन में मत भरा। आनि पानि बोहेबै। देख ले भैया, देख बोहेबै ले। पानि। ए, कथी छोड़ा के के झगड़ा देख ले छै? मनसन की की देख छै? ले। हम अपन जमीन में मारि देबै कि नहि से कहू तऽ दुई हम बाजी धकेल देलकै। नमस्ते कहै छी भैया के। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। दुई बाजी अपने धकेल से देलकै। महिला के ऊपर में महिला के खाइ ऊपर में छियै। हमे अपन अपन दुआर भाई, झगड़ा करला से कोनो फायदा नहीं ने छै। हमरा कनिया कनिया के मार के कहबै हमरा प्रेस्टीज नहीं छै क्या? कहियौ ना। हमरा कनिया के धकलल कई छोड़ा। नहीं कोनो मुश्किल। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। देखियौ ई की केलकै हँ। एहि जगह पानि बहै छलै, एकरा कहलियै ओहि जगह काटि दही गली जगह, पानि बहि जेतौ। ई दुश्मनी से एक ट्रैक्टर मारि गिरा देलकै। ई छोड़ा दुश्मनी कर देगी। हाँ? शांति रहो, शांति। नहीं यौ कोनो सर, मुश्किल। जी। देखियौ कोन अपना सब बात नहि बुझबै। ई सब पैसा फुच्ची में गाड़ि के घर में राखै छै। जी। हमर धिया पुता थाल में देबै वाला नहि छै। जी। हम कहलियै भरि देबै अपन, हमर धिया पुता घर जेतै। अरे तू अपना धिया पुता का फूल पकड़ रखना, ट्रेन पकड़ रखना, हेलीकॉप्टर पकड़। घर में रखने क्यों? झगड़ा नहीं करो, झगड़ा नहीं करो, झगड़ा नहीं करो, झगड़ा नहीं घर करो। में रखने क्यों? सब चीज साफ ककरा करो। रखली करबै। मैया मैया, झगड़ा नहीं करते रहो। टुनकी दादा। हाथ गार नहि नहि लगबे पड़ू, हमरा गार नहि पड़ू। पुतहु पर। दिनदशा लगल छौ अपने तोरा सब रे, सुनो। दिनदशा लगल छौ। मैया, दिनदशा अपने अपने सब शांति रहू, बुझलिए ना? शांति रहू अपने सब। 10 आदमी के बैस के अपन आराम से इसको जनक जे हेतै, आँख में बुझलिए ना? रतौनी धाले। गाली गलौज नहीं करो, गाली गलौज नहीं करो अपने सब, गाली गलौज नहीं देखै करो। छी? सनक समाज सनक से आबै समाज छै, में बहुत अनेक किस्म के सनक आदमी सनक आबै छै। छोड़ि दै छौ से बुझै छी रे। कमजोर छै तोरा से ना। आसमान गिर झगड़ा नहीं करू अपने सब, अपने सब झगड़ा नहीं करू। शायद यौ ला दो धिया पुता सबके, 10 आदमी बैठ के जैसे नीक हेतै से करबै अपने सब। भैया। झगड़ा नहीं करू, गया दही झगड़ा ओकरा। करला से कोनो फायदा नहीं छै, बुझलिए ना? हाँ। अपने सब में अपन हाथ धैर्यता चला से काम लेलकै ना ई राखै। दुइटा। अभी 10 आदमी एतै, अपन ये। जनक जे हेतै से अपन निराकरण हाथ हेतै। अपने दुइटा सब झगड़ा नहीं करू, झगड़ा करला से कोनो मने फायदा नहीं जल्दी छै अपने आयल सब। की विचार? ओए चल चल, हमरा आर के जाइ छै पुलिस थाना। नहीं, हाँ। ठीक छै, सुनू ने। देखियौ ने हमरा दुआरि के दशा। ठीक छै, पोखरि समाजोमे छै 10 हमर आदमी के दुआरि। बैठाबै छियै, बुझलियै ने? जरूरिए नहि छै पुलिस स्टेशन जेतै। जब एतऽ समाज फैसला नहि देतै तब प्रशासन छेबे कयल छै। तऽ ई खाली प्रशासन- ओकरा पछड़ै जी, छथिन। जी नहि, जी नहि, झगड़ा नहि करू, हम पक्ष नहि लै छियै ककरो। झगड़ा करला से कोनो फायदा हमर कुत्ता के दू चमेटा मारलकै। नहि। कोनो मुश्किल, ठीक छै, हल्ला नहि करू। ठीक छै, अपने सब जे छै ने ई सब, ये हथियार सब हटाओ, ई सब हटाओ, तऽ ई सब नहि ठीक ले वाला ले, बात कोदारि छै। चल। कोदारि सब- कहलियै कि दुआरि में पानि डिग देलकै। सुनू हमर कान। मर्दावा घरे में रहै छै, मौगी सब कोदारि लए जो ने कऽ। तू अपना बहू के पठा दिए। नहीं जो ने बहू के पठा दिए। झगड़ा नहीं जो करू। ने बहू के पठा दिए। हमरा दुनू सास बुढ़ो के मार ए, झगड़ा नहीं करू, झगड़ा नहीं करू, झगड़ा नहीं करू। जो ने पठा दिए। नहीं, ए, अहाँ अपनो हथियार उठाउ, उसको कोदारि राखू घर में, जाओ कोदारि घर में राखू, झगड़ा नहीं दिया। करू। हम कहलियै कि काटि दै छै, बहि जेतै हे दऽ कऽ। झगड़ा नहि करू। दुआरि पर गिर देलकै पानि। एकरा हमर गिरै छै पानि मे दूध। सुनना सुनना। हाँ। एकरा अगर एठिना से हम दिल्ली या कलकत्ता तलिक नहीं लड़ाबिए तो हमहू एक बाप के बेटा नहीं। ले तू बुझ ले बाप। यौ सुनू ने। जी। ई सब देखियौ कने कने बहै छै। दुईटा हाथ लए गेल छै ने, वएह काटि के खेबै, मरगरो के पछाड़बै। जी ना, जी ना। थोड़े के नहि ओते झगड़ो पर जाय छै। के नहि छै, बुझलियै ने? देखियौ, समाज बहुत बड़का भारी छै। समाज जैसे नीक करतै से करतै। ओए, झगड़ा नहि करू। रे पिलुआ फाड़ि जेतौ रे। चल कमजोर ले बुझा जा, रहल छौ। ए, ई कोदारि लए के जाओ। पोखरि बना देलकै से नहि देखै। पोखरि बना देलकै। कोदारि लए के केहन अहूँ केहन काम केलियै? रोड बना देलियै कि नाला बना देलियै तऽ नहि हेतियै? अच्छा, आब अगाड़ी देखियौ साल के- हमरा आरके दशा देखियौ की भए रहल छै आब बरसा मे। अगाड़ी साल के बजट में, बुझलियै ने, अगाड़ी नहीं काम नहीं नहीं बढ़तै। नहीं, ताबे तऽ अहाँ अपन चारि महला छै ने रहि गेल, जी। ओ ढला लिअ। नहि हेतै, नहि हेतै, तनंग नहि होइ छै समाज में, तनंग नहि हेतै। चल चल, छोड़ दे। यै। ई बदल खसुआ छोड़ रे। ई बकलेल हा हमरा की जनमलै? उ आबि कऽ ठड़ा भेल छै रे। ओकरा से कमजोर छै। कथी के कमी छै हमरा रे? कथी के कमी छै? ये डरबै शिव सामे रे। अहाँके चलते हमरा साथ काटबै। हेपैत रहैया। हे पैदू तो जाइ कथी लो। कोना गेलै मेयर साहब? अरे यौ, अने यौ। चारि महला पीट ई लेता। पानि केना निकलतै से हमरा फरिया दिअ। एहिठिना हमर धिया पुता निकलै छै, डूबतै, एहिमे मरि जेतै। भैया, अरे सुन। हाँ। अहाँ शांति रहू। पानि केना निकलतै? बारिश के टाइम से पानि लगबे करतै। 10 आदमी बैसै छियै, पानि के निकासा कोने हेतै? नहि, हम सब ओ छल छल करबै। घुनाठी वाला गिरेलकै कोनो दूटा। निकासा हेतै, कोनो देखियौ, देखियौ, कते सुन्दर। हाँ, हाँ, नहि करियौ शिव कुमार बाबू। अनेको तक कहै छै, देखबै शिव कुमार बाबू, अपने हाला नहि करू, कहलू ने बुझलियै ने? अहाँके सुनू ने। दूटा घर पर पीट जेतै ठीक छै, नहि तऽ कोनो- कतेक नून तेल नहि लगबै? नहि नहि, अस्थिर रहू, चुप रहबै ने। अस्थिर रहू। झगड़ा नहि करू, काला झगड़ा पर नहि करू। मसाला पीस देबै अपनो रे। चुप रहू, अपनो चुप ई रहू। पिलुआ अहाँके झगड़ा नहि करू ने, भाइ, तो अहाँ- कोनो कोनो करै छै। झगड़ा नहि करू। झगड़ा के जड़ में यार साहब ई उठेलकै। पानि भला बहि जैतियै, ई आबि कऽ एक ट्रैक्टर माटि गिरा देलकै एहिठिना। जी, जी, जी। सब पानि रोका गेलै हमर। महाग हुड़ुक महा जे हुड़क जे हमरा तऽ डरे भए जाइए नहि यार। हेतै कुछो, नहि हेतै कुछो। एकरा पे कऽ हमरा एकरा कलेजा काम नहि करै छै। बकलहा तोरे। रुक ना माई, यै, यै, यै। ना, ना, कोदारि हथियार इस्तेमाल नहि कर, हथियार ई इस्तेमाल बाजार खसुआ हमर हथियार बेटा इस्तेमाल छै नहि कि कर। ससुर छै? गेलियै काटै लए, बहि जेतै पानि। हमर धिया पुता एहिमे डूबतै दुआरि पर। नहि डूबतै। बरहीबा के तऽ लाजे शरम नहि छौ, मोछ उखाड़ि बड़ नीक लेतौ। करै छौ। हमर बहुरिया आबै छै तोरा से मुँह लगबै लए, तोहर पुतोह पहलवान बनै छौ। ए, देख लही, तू जे तऽ हमरा- कर देबौ। नहि चिन्हने छौ। नहि, अपने झगड़ा कर नहि करू। देलियौ तऽ फेर यौ, कर। हजूर, सिमर बाबू। बाझे मरि ए, जेबे। सुनू ने सुनू ए सिमर बाबू अपने झगड़ा नहीं करू ए अपने गार नहीं करू अरे सुनू गार नहीं पड़ू अपने सब गाल गाली ये नहीं करू अहाँ के बहुत जगह बकरी के दूध पीने छियै अरे। भैंसी के पीने छियै हमर बहु कैंसर राखने के लोग जे मरद के मर अपनो नहीं करू यो हजूर अने सुनू ना स्थिर रहो अपने सब। देखलियो भैया ले, ले, ले। बाबू देखलिया 10 आदमी के बैठा दे भैया देखल के कते उसान काली उ बदर खसुआ अपने टाटी शांत- वाला शांत- गलती ककर छै अपन से देखियो नहीं दस आदमी नहीं बैठ के तोरा बोलते घुना नहीं छी लागि देतौ बोलाबै छियै हमे हम बोलाबै छियै हमे ठीक बोली ओने चल छोड़ दे चल चल शांत चल अहाँ देखबै निसाफ करबै चल ना जी दूसरा के खिलाफ भाई लागल ले है ले ले, घर जो घर जो ले, घर हर जा बोलो जानकारी घर कथी कथी कहै छी हमरा तऽ मन करे एक बेर आइने पहलवानी खेलती एकरा जोड़ तबे बदर खसुआ के मन से उठैते एके नहीं ठोके नहीं उड़ा देबौ नहीं जय झगड़ा करला से कोनो फायदा नहीं छै भैया तोरा के जो जो तोरा के जो जो, ले घर जो घर जो, ले घर जो घर जो। ई बाजार खसुआ हमरा कहै छौ काट दी माइयो छोड़ दे ना। काट देबो पदार माइयो काटि देबै के बेटा हो। कमजोर भऽ गेलियै चल ना काल मर जेबै तोरा लोग हम केना जब केना रहतो हम रहबै मियाँ यै हम रहबै हम रहबै हम रहबै हम रहबै हाँ। कहलियै पानि हम काटबै आ बोहेबै आ मैयर साहब कहि देलकै रुकू ना राति में काटि देबै उ टाटी वाला के घर दहा देतै नहि। भैंस गोहाली घर डूबि जेतै। राति में आब कथी लए काटबै मेयर साहब एलै ने कहि देलकै ने जे हम पानिके व्यवस्था करै छियै बहा देबै अहाँ सबके लड़ाइ झगड़ा नहि करू नहि बहेतै मेयर साहब सुतली राति में 12 बजे राति में पानि के काटि कऽ हमरा माइये बहेबै देखू ना बोखार लागि गेल जाड़ होइए नमस्कार नमस्कार सादर प्रणाम अखन अपने सब जे वीडियो देखलिए दर्शक महानुभाव लोकनि ई हमरा अहाँके समाजमे खास करके एहन प्रकारके प्रवृत्ति छै जे बरसातके मौसममे एक दोसरके जगह दऽ कऽ पानि नहि बहऽ दै छै ई बहुत बड़का भारी विडम्बना छियै देखियौ पानि पानिए दऽ कऽ जेतै ताहि दुआरे से झगड़ा नहि करू एक आपसमे मिल कऽ रहू अहूँ जीबू आ दोसरोके जियऽ दियौ धन्यवाद।